ससुराल जा रहे हैं, ससुराल जा रहे हैं, ससुर हम भी ससुराल आ गए हैं। हैप्पी होली। हे हमर नार हैप्पी होली मादर चोत सौसे देख साथ कपड़ा के गड़त मार लेली हन। अरे अरे आज होली है ना रे? हाँ। तो गाली किसको दिया रे? तुमको। बाप रे बाप, ई मादर चोत सब एक नंबर के छिनार हो गए भाई, मार के नाक के पासा मार देला। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रे रे गोबर डाल ली। नहीं, डाल डाल डाल। रे भाई घूमे ले लेगू। हाँ हाँ मिला दियो। हाँ चल चल चल। कहाँ तक आए नंदुसी जी? चलते साइकिल ढोक देलक, सब धुला लाके धोप देलक। हैप्पी होली फूफा जी। अरे साला ई कौन चीज डाल दिया रे? गुहेने गुहेने पूरा महक रहा है। इसमें दूहे था फूफा दी, अमृत नहीं। फक मादर चोत, अभी से तो रोग से खेलेगा, फिर से खेलेगा। हैप्पी होली। पूरा से खेल रहा है, पूरा कपड़ा बर्बाद कर दिया। कुछ ये घर में एगो कुदरी दान करू, जोगी वस्त्र चेंज करता है। ये कनिया बाहर निकलू ता देखो तो कौन भरुआ भर दे गुला है घर में घुसाल छै। या तो जोगी ने भोगी छी भोगी। अरे अरे रुक रुको, मारो दीदी मारो कुत्ता के मारो। कोरिया ने पुत्र रे। तो हिम्मत कैसे बेला भर दे गुला के हमर घर में घुसे के? ए हटू हटू। अरे होम छी सरोजनी। मेहमान छियै यौ। हाँ। अहाँ तो अपन देख के गड़ मार के रख लेने छी। चलू चलू नहाय ले, चलू चलू जाओ कल पर। कैसे लगा लिए मेहमान? जाओ सामानो दो ले। छी, पूरा गोहने गोहने महकै छै। भाईजी वाला कपड़ा भेजो लिए। लियो। अंदर बियर कहाँ छे? हम अपन वाला खोल के दऊ की? नहीं भाईजी वाला दियो। हाँ तो एगो भाईजी वाला फाट गेल, एगो पिन के गेल। छोड़ दियो, बिना अंदर ये बियर पिन लेबे। जाओ। हैप्पी होली भाभी जी। भाभी भाईजी कहाँ छथिन? बउआ मेहमान के ले जाइयो तो भैया पास। हाँ ले चलू। चलू मेहमान जी चल रे। अरे बाप रे, अरे बाप रे, केना ले जाइ छियै अहाँ सब यौ? अरे रुकू। आबू आबू कुटुम जी बैठू। चुत्तर करके उत्तर आ मुंह करके और, तब ये तब हमरा जैसन बर। हाँ अगला जन्म के इंतजार कीजिए। ले ले तू है वजह। हाँ हाँ जोगीरा होल दियो, होल दियो जोगीरा। जानी के गोर गाल गर्दा में गईल, जानी के गोर गाल गर्दा में गईल। हाँ। आ कुटुम जी के गाड़ खर भूजा बहिल, बोला हाय रे हाय रे हैया। धुर महाराज बैठू, एकर कान के बार फोड़ देबे तब अहाँ के सब। नहीं तोरा कल को जोगीरा गाबै ले कि तोरा कल को और चीज गाबै ले? रुक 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 अब हम गए। आस के पत्ता बास के पत्ता मुस्के नेंगरी, आस के पत्ता बास के पत्ता मुस्के नेंगरी, आ छेदिया के मौगी के उठा ले टेंगरी, बोला हाय रे हाय। अबे साले। रुक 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 अब हम जब हम गा बजा। भैया के साली में भरल हो रस, आ भैया के साली में भरल हो रस, आ धंधुरा के मौगी के लेबो बाहों में कस, बोला हाय रे हाय रे। रे माधर चोद तू मौगी कैसे बाह में कस लेबी रे? अरे माधर चोद तू हमरा मौगी के कैसे टेंगरी उठा लेबी? उ तो सब को उठै तो। बैगन सब उठे तो तोरे मौगी के गांव में सब उठे तो। ए पकड़ू पकड़ू, जे हमर दुनू के झगड़ा छुड़ा ले अभी ना उ माधर चोद अभी। हाँ छोड़ दे हटा, सार सब के कट के मरे दे। छोड़ माधर चोद। पहले तू छोड़ माधर चोद। पहले तू छोड़। तू छोड़ देगी तो हम छोड़ दो। ओ गुजर भैया, तुम गुजर भैया तोर घर में मेहमान आए अभी गुलाब जामुन लेके। आय गुलाब जामुन हट माधर चोद। हां बहुत भाई रे भाई हमरे एगो गुलाब जामुन दी है ना। माधर चोद हम पानी के अंदर दू गुलाब जामुन आब मुंह लगा के चूस ले। गुलाब जामुन खेल साले। हाँ बेबी। आइए ना बेबी बांध पर, रंग लगाइए टांग पर। हाँ बेबी अभी आते बांध पर, रंग लगाएंगे तुम्हारा जांग पर। जल्दी आइए। चल चल भाई जल्दी चल। अरे साला हेलो। हैप्पी होली बेबी। रे तुला काहे ली रे? हमू सब रंग खेलबो नहीं तो मारबो। नहीं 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 तो वो खेलेला। ऑफ कोर्स बेबी, रंगी तो खेलना है, खेलने दो ना। नहीं मैं ये नहीं देख सकता। बाबू तुम आंख बंद कर लो। मरा रंडी माधर चो छिनरी की बेटी। ठीक है जल्दी खेलो। आह कितना मजा से खेल रहे हैं देवर वाह जी। बेबी हुआ माधर चोद ले। अरे बाप रे बाप हम कपार फोड़ देले। अभी तो पेटा चचा आबे ना तो छोड़ दियो, एकर जवाब तो पंचायती में दे पड़तो।